फौजी बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोले कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोले कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम। छोट छोट रोरी करैया यो बाबा हमरा चललो न जाइया। छोट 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 रोरी करैया यो बाबा हमरा चललो न जाइया। चललो न जाइया हमरा, चललो न जाइया, चललो न जाइया बाबा, चललो न जाइया। छोटे छोटे रोरी करैया यो बाबा हमरा चललो न जाइया। छोटे छोटे रोरी करैया यो बाबा हमरा चललो न जाइया। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ के ब्लॉगिंग वीडियो अहाँ सबके ई देखाबै जा रहल छी कि हम सब देखियौ जा रहल छियै बोलबम कामर लऽ कऽ नहि ये पूरा टीम जा रहल छै। तऽ अहाँ सबके की विचार है मन में? की विचार है कि आई बार धूमधाम से बाबा के पूजा करबै आ कांवर लऽ के जेबै बाबा धाम। पूरा वएह करथिन। पूरा हमर टीम के साथ जा रहल छी हम अखन बोलबम नहि यौ। हाँ। ताहिमे छनि ढोरबाजी छथिन, अहाँ मंसूर नमस्कार, खान जी नमस्कार। छथिन, हाँ। फोफी जी छथिन आ साथ में कतऽ गेलियै? हैया छी यै। सब आदमी के टोली जा रहल छै, अपने सब चलब तऽ चल। आ हमर हे हमर सालियो जा रहल छथिन, देखै जा छियै? जा जा साली। जा, हम तऽ देखबे नहि केलियै अहाँके साली के यौ। देख लेलियै ने यार? हाँ हाँ हाँ। तब की केना हेतै एहिबेर बोलबम? बोलबम में की केना हेतै? एतऽ से जे एतऽ से जेबै आ सुल्तानगंज में नहेबै, जल भोजबै आ काल्हि खुना बाबा के जल बोझबै सीधा। हाँ हाँ हाँ। एहि दुआरे आ हमहूँ जे बहुत दिन से जे है लगेने रही टक टक की काका आइ घर देव जाब कि काल्हि घर देव, लेकिन किया? सावन आबि गेलै तऽ किया छोड़बै? आ नहि, हुनकर तऽ उमर भऽ गेलनि, फिर भी ई किया जाइ छथिन? आइ केहन बात अहाँ कहै छी? अच्छा बम, सब आँय? अथी कऽ छोड़ू, एगो भजन बाबा के उठा दै छियै। हाँ, दियौ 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 बम। डमरू किया बजलियै हम तऽ अबते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबते छलियै ना। अबते छलियै ना यौ बाबा, जल भरते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ आबिते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ आबिते छलियै ना। बाबा यौ डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना। ये बहिन बम बम कते हाँ। सुंदर लागै छथिन देवघर ना। सुंदर के बात छोड़ दियो, ई सावन बाबा के के बहुत शक्ति छथिन ना। सावन में देवघर जाय अरे के मजे देव- कुछ और छै। हाँ हाँ। है कि हम नहीं? तऽ अपना बुढ़िया लए जे हरियर चूड़ी हाँ। आ हरियर हरियर का रंग के साड़ी आ शंखा पोला सब खरीदबै के देवघर। काकी तऽ बहुत मानता बम। कते माने छथिन काकी के? बुझियौ किया नहि मानबै? आँय, उएह बेचारी हमर घर के अर्धांगिनी है। ओकरे लऽ कऽ उगै छी, ओकरे लऽ कऽ डूबै छी, बुझलहुँ की नहि? आ दुनिया में है के? आ बाबा से हम मांगबै कथी? हमरा समांग दीह। हाँ। हमरा दुनू प्राणी के खाली अथिये झुरझुरिये होइत रहैया। बुझियौ। अच्छा, अहाँ दुनू ए प्राणी एगो झुरझुर अथियो होय, मांगलाब, आँय? एगो झुनझुनुओ खेलाबे ला मांगला बाबा हाँ से। हाँ, खाली घरे वाला से बाबा मांगबै। बहुत शक्ति आ छथिन। हम बाबा से की मांगबै मालूम या? की? हाँ। बाबा पूरा कऽ दै छथिन। कथी कथी मांगबी? हम बाबा से जोड़ा धिया पुता मांगबै। देखियौ, एकटा मांगै, ई जोड़ा मांगथिन। अरे एक के बार में ना काम खत्म हो जेतै। बुझा। दूटा मांगथिन ना। एगो समरै नहि आ दू दू गो के ई जे आराधना साली जी, अहाँ कथी मांगबै हम कथी मांगबै बाबा से? कह दियौ, कह दियौ साली जी के शर्मा छियै। ए हमर ओहिना साली सब गोटे खेला मजाक खेला करै छै, चारि चारि गो बॉयफ्रेंड रखने छै हमर साली। मांगू मांगू की? ओ ये अहाँ कहियौ ना। की मांगबै कनि खुलि के कह दियौ ने। हम दुल्हा मांगै छी। बाप रे बाप। एगो बॉयफ्रेंड ओकर बाद दूल्हा मांगतै। हे गे चढ़ल जवानी छै अब रो बनाइले बुझो। तबे सूरतिया खिलताओगे चढ़ल जवानी छै अब रो बनाइले तबे सूरतिया खिलताओगे भोला बाबा के जलवा चढ़ा ले निमन दुल्हा मिलतौगे भोला बाबा के जलवा चढ़ा ले निमन दुल्हा मिलतौगे। भोला बाबा के जल चढ़ेबै ना तऽ जरूर निमन दुल्हा अहाँके मिलत। हाँ, बहुत सुंदर। हाँ। हट्टा कट्टा मुँह चट्टा। बढ़ू ना। आहा, गप्पे सड़का में रास्ता कटि जेतै। देखा देखा। सही कहलियै। किया थक मका गेलियै? अरे थक मकाइयो नहि, चलते रहियो, चलते रहियो। चलते रहियो। हाँ। हाँ, थक। बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम। बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम। बोल बम बोल बम। अरे बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। डमरूधारी बोल बम पार करेगा, डमरूधारी पार करेगा। त्रिशूलधारी पार करेगा। डमरूधारी पार करेगा। त्रिशूलधारी पार करेगा। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बम बम बोल बम। हर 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 बम बम। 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 अरे बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। देवघर नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल कबरिया बोले बम बोल बम बोल बम। बोल बम बोल बम बोल बम। बोल कबरिया बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव हर हर। तो सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके इएह कहै लए चाहब कि अहाँ सब सावन में जरूर जाओ बाबा दरबार, बाबा के एक बेर जाओ, जल चढ़ा जाओ आ बाबा से मुलाकातो भऽ जायत अहाँ सबके। हाँ, हाँ, कियाकि सरकार। बाबा शक्ति के अंदर ही भक्ति छै, जते भक्ति करबै उनका ओते शक्ति प्राप्त होत अहाँ आ सबके। जे मन में ठान के जेबै सब कुछ पूरा बाबा कऽ दै छथिन। हाँ हाँ। बाबा देवो के देव आ दानो के दानी महादानी छथिन, अधेर दानी छथिन बाबा। कए बेर हम देवघर गेलियै हन आ बाबा सरोधिया लग गेलियै हन, कुछो ना कुछो जे बाबा हमरा जे पूरा कइए दै छथिन। महिष पियल कते हो। दयालु छथिन बाबा, जगत गुरु वएह छथिन। दुआरे ने जा रहलियै हन का ऐं? हाँ, सबके स्वामी छथिन महादेव, घट घट वासी छथिन, कैलाश वासी छथिन। तऽ दर्शक बंधु एनाहिते हमरा ब्लॉग चैनल के साथ जुड़ल रहू। अहाँ सब एक पर एक वीडियो सब अहाँ सबके बीच बनेबै, अहाँ सबके बीच प्रस्तुत करबै, अहाँ सब देखैत रहू, मनोरंजन लैत रहू। तऽ दर्शक बंधु अहाँ सब बाबा दरबार जेनाइ नहि बिसरब, जरूर जायब। जेनाहिते हमसब जा रहल छी पूरा टीम के साथ, तेनाहिते अहूँ सब पूरा गाँववला के साथ जायब, पूरा समाज के साथ जायब हाँ। आ बाबा से दर्शन जरूर पायब। कियाकि सावन के महीना छै, सावन के पावन महीना में जरूर कांवर लऽ के देवघर जाके स्नान ध्यान कऽ के वहाँ से जल भरि के आ बाबा के चढ़ाबे जाओ। बोल कबरिया बोल बम बोल बम बोल बम। बोल कबरिया बोल बम बोल बम बोल बम। तऽ इएह के साथ जाय के विदा मांगे छी। हर हर महादेव। हर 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 शिव शंभो बोले शंकर की जय हो।